नेपालक कुर्थासँ भारत के जयनगर धरि आइसँ दिनमे 4 बेर रेल आवाजाही शुरू भेल छै। अखन नेपालक कुर्थासँ भारत के जयनगर धरि संचालनमे रहल नेपाल के एकमात्र रेल सेवा नेपाल रेलवे शुक्र दिनसँ दिन के 4 बेर आवाजाही करैत ई सेवा के विस्तार केलक अछि। एहिसँ पहिने 2 बेर मात्र आवाजाही करैत आयल रेल नया वर्ष 2080 के प्रारंभसँ आइसँ 4 बेर आवाजाही करैत संचालनमे आनल गेल छै। रेलवे के महाप्रबंधक निरंजन झा के अनुसार आब नेपाल कुर्थासँ रेल भिनसर 7:15 में आ बेरिया में 2:45 में भारत के जयनगर के लेल प्रस्थान करत। तहिना भारत के जयनगर से रेल जनकपुर धाम के आ कुर्था के लेल भिनसर 9:30 आ साँझ में 5 बजे प्रस्थान करत। ई सेवा विस्तार संगे रेलवे में यात्रु के चाप कम हेबाक आ आरामदायी यात्रा हेबाक विश्वास रहल छै। एहिसँ पहिने एक बेर मात्र कुर्थासँ खुलैत आयल रेल में यात्रु बैसक के सीट के अभाव आ अनावश्यक भीड़भाड़ होइत आयल छल। संगे महाप्रबंधक झा बिजलपुरा धरि रेल सेवा विस्तार के लेल 2 चरण के इंस्पेक्शन के काज संपन्न भ चुकल जानकारी करबैत बाकी अधूरा काज सब जल्दी पूरा क क अपना सबके हस्तांतरण कर भारतीय कंपनी इरकन के आग्रह क चुकल बतौलनि। ओ जल्दिए बिजलपुरा धरि रेल सेवा के विस्तार के लेल प्रयासरत रहल सेहो जानकारी देलनि। ओ आओर 1 यात्रुवाहक आ 1 कार्गो क क 2टा रेल सरकार संग मांग केने जानकारी देलनि। ओ आब सहज आ सुलभ रेल सेवा उपलब्ध हेबाक सेहो बतौलनि। एहिसँ पहिने 10 बजे जनकपुर धामसँ चलल रेल 11:30 बजे जयनगर पुगबाक आ फेर 3 बजे जनकपुर धाम के लेल अयबाक समय तालिका के कारण यात्रु के व्यापार कर आ भारतीय बाजार में किन मेल के लेल समय के अभाव होइत आयल छल। यात्रु महानुभावहरूको एउटा गुनासो थियो, हामी जयनगर विभिन्न प्रयोजनले जान्छौँ, त्यहाँ पर्याप्त समय उपलब्ध हुँदैन, 2 घन्टाको समय मात्रै उपलब्ध हुन्छ, यसले चाहिँ हामीलाई अप्ठ्यारो भइरहेको छ भन्ने खालको चाहिँ गुनासो नियमित रूपमा आइरहेको थियो, निरन्तर आइरहेको थियो। त्यो गुनासोलाई सम्बोधन गर्दै बिहानको सिफ्टमा पहिलो ट्रेन 7:15 मा कुर्थाबाट खुलेर 7:30 मा जनकपुरबाट खुल्ने गरी हामीले व्यवस्थापन गरेका छौँ र त्यसको प्रारम्भ, त्यसको सुरुवात आजबाट कुर्थाबाट औपचारिक रूपमा गरिरहेका छौँ। त्यसै सन्दर्भमा आजको दिनलाई हामीले एउटा महत्त्वपूर्ण दिनको रूपमा पनि बुझेका छौँ, किनभने यो विगतमा पनि रेल सेवा सञ्चालनमा थियो। यद्यपि यसरी चाहिँ कुर्थाबाटै पहिलो ट्रेन खुल्ने भनेको यो इतिहासमै पहिलो पटक हो। कुर्थालाई आजको दिनमा हामीले पश्चिमतिरको एउटा महत्त्वपूर्ण स्टेसनको रूपमा चाहिँ वर्गीकरण गरेर यो ठाउँमा हामीले राखे। अब चाहिँ ट्रेन पनि राति पार्किङमा यहीँ बस्नेछ र यहाँबाट चाहिँ सहज रूपले चाहिँ जनकपुर कुर्था खण्डका चाहिँ आम सर्वसाधारण र यात्रु महानुभावहरूले सुविधा लिनुहुनेछ भन्ने अपेक्षा राखेको छु। महाप्रबंधक झा सहित भारतीय प्रतिनिधि सबके टोली समेत मिलकर रेल आगा के लीक में नारियल फोड़ैत सेवा विस्तार के शुभारंभ कयल गेल छै।